आइ गे। आँय? अरे तू सब कोन रंग के आदमी छे? ई ते पूरे बनान खुजि गेल। तऽ आब खोज गेल, ओ ससरि जाइ छौ। ई प्लास्टिक हौ नहि? तऽ प्लास्टिक के जरूरी होइ छै कि साबे के जरूरी होइ छै? तऽ साबे के कतऽ से हम बाजार में जैती? हमरा कहलकू आनि दे जौरी, तऽ हम ओइ जे ए दुकान पर तऽ गेली। देख, तोरा कहलकै जौरी लाबे के तऽ जौरी लेते कि प्लास्टिक के जौरी? आ बनन खुजल हमरा आबै छै बाने। आब जो कोनो बुढ़बा के खोज के लाके तऽ फेनु टाटी बांधतौ। एक बेरी के काम तोरा तीन तीन बेरी करे के मन करैत रहै छौ। अरे, तऽ हम जौरी कतऽ से जाउ कर? तोरा जे कहबो रे बौआ, कहीं के लाग बाजार से कनी साइकिल उकिल, तऽ तू तऽ करे नहि छै, आ कह दै छियौ तऽ नौ ढकिया के हमरे बात करे छै। केहनो तऽ हौ बान्हि देले, लाग न जौरी। लागे न जौरी, लागे न जौरी। हे ये, पबनिए दिन के मतार बेटा के सब काम सुझाई हेब। एते दिन से टाट बनावे के नहीं छल, आ आइ चौरचन करे के है त आइ सब चीज काम अहाँ के सुझाई। देख, ई तऽ औरो अभी मिरचाई धरे। ई पबनी त्योहार के साफ सुथरा रहै छै, टाटी फटकी रतिये ना लागल त पबनी त्योहार करबे तऽ बड़ बढ़िया। हाँ, अब पहले कथी सुति रहल छल कि आंख में रतौनी छल भ गेल? देखी के केना केना देखै बजी छल? छौ, आइ के दिन में केना बजी छौ? कैला रतौनी के नाम लै छौ? तो पहले नहीं करे में सकी छलै काम। आइ पबनी है, पबनी के सामान ओरियैती त ई टाट बिछा के तोरे आइ के दिन में भजे तू रतौनी? हमरा जके देखी के केना गाड़ी पड़ी छौ। हेलू ढौआ, जाओ दूध लावा, खीर बनबे हे ला। हम कहि दे छु, आइबो न करबू साँझ में हाथ उठबे बेर में हमरा पितला रहबे त। झगड़ा नहीं करना। ये लू ना, 1 लीटर दूध ला लेब खीर बनबे लागी। दही काल के दूध के सब पोड़ देने छियै। 20 गो रुपया और हवा त लाउ। हाँ, हजारी ले। मैं have तोरा ल। हाँ तऽ ले। ला। हे, दैत रहियो, भले दै छियै। दूध जाइ छी चौक चौराहा त चाय ताय होती त पी लेब, ला ना। ले। 1 लीटर मात्रे? हाँ। आ सवेरे चल आही। आये हाल नंबर आब खीर तीर बनैबी हम फेरो। ऐसे तऽ हम अपने जैती तऽ जल्दी चलि अयती। चलू ना, दुनू सास पुतोह भऽ कऽ आटा सानै छी आ पूरी चढ़ाबै छी। हाँ, तऽ बाजार चलऽ जाइ ना। छी। कते छिपा से मिट्टी मोट के लागल है, एगो मलकाइन है से मोबाइल चलाबे कुर्सी पर बैठ के, एना कॉल नहीं चला दी हब। तू कॉल चलाबै ला नहि सकै छी? आ केना चला दी तऽ अहाँके नहि होइत? उठू ना। हम मोबाइल चलाबै छी, नहि देखै छी? आइये, अहाँ कॉल चला दी तऽ अहाँके कथी हाथ खिया जायत? आँय, नहीं देख छियै पबनी के दिन से अकेले अकेले कथी करू? आँय, घर में करू के बाहर करू? आ केना कह देते ना बुझाइ एकरा अथी पहाड़ दे पर खसि पड़ते तनाहिते झूठे के मोबाइल चलो अभी हब। दोसर गोरा के नन केने रहे सब भौजा के एगो टहल नहीं कह दे, आ हमर अन केन हब से खाइ से छिपा अपनो नहीं धोई हब। लोक के भौजी केना नीक रहै छै, आ तू तऽ हरदम किच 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 करत रहै छी। हमे किच किच करै छियै? आ नीक बात कहै छियै तऽ अहाँके देख लगी हब। आँय, अहीँके दुआरे कहै छी ने, समझबै छी बुझबै छी ने। अभी से जे काम जे करबै आ काल्हिके दिनमे अहाँके जे बियाह होइत तब ने ओहिने सिखने रहबै तऽ करबै ओहिया। आँय, आ कहै छी तऽ हमर बोली अहाँके सीधे बिख लगी हब। लू ने तऽ नहि कहब हम तऽ हम अपने करै छियै धंधा। पौनिक दिन तू कछ किच किच नहि कर, बुझली ना? काम करे के छौ तऽ कर, नहि करे के छौ नहि कर। बेसी नाटक देखाबै छी। हम नाटक कैला देखेबै? ओहि दुआरे कहली से केना कऽ दू धंधा। आ पबनी तसगर पूरी पकायब, ई चीज करब, उ चीज करब, गोसाइ ला पूरी पकाबे पड़त, ताहि ला कहली यानी से कऽ दू। नहीं कहब ने, नहीं ओकरा काम कहब करे ला, हम अपने करब अकेला। आ तब मर्दावा के फोन कऽ के तब एकरा कहै छी हम से अपना बहिन के बियाह कऽ दियौ। नहीं कोनो चीज कर, खाली ठटकेरा हब, ठरे ठरे रहती मर्दावा जी का। देखी न सिद्धार्थ, हमरा घरे पबनी नहि होइ है चौरचन, तऽ हमरा बढ़िआँ नहि लगैत रहै है। तू टेंशन केला करै छियै? हमरा घरे होई नहि, तू आइ के निमंत्रण भेलो तोरा। रे, तोरा घरे होई तो आन आने लेखा होई ने, अपना घरे रही तो देखी सुनी है, बढ़िया बढ़िया चीज सब रही पूरा। ए भैया। भैया कतऽ जाइ छै यानी धड़फड़ाइ छै? रे, जाइ छी घर, चौक पर गेल छलियै दूध लाबेला। ए, दूध आनऽ गेल छल? आ हाँ। कैला? हे, लेकिन तोरा सबके साफे दिमाग रह न हो रे। रे पागल, आइ कथी है? चौरचन है ना, तो चौरचन में खीर बनत। हमर परिवार कहलकै है से जो जाओ आ दूध लऽ के जाओ, खीर बनाब। तऽ गेल छली दूध लाबे तऽ कैला। ओ चौरचन के है। ए भैया, मिस्टेक भऽ गेल। ला बढ़िया आइ दूध ले लागे पबनी लागे, आ हमरा था छल तऽ हम कहलियै खाहू पियै ला लऽ जाइत होबा ने। अस्करुआ भैया, आइ चौरचन ही नहीं हो, तेना कर न, चली छी सब गोरा नहीं उनी महा नाच उच के प्लान बनेबते। कनिया। आँय। हम कथी कहै छियौ? कहू ना। ओहि आलू ओहिमे कुकरमे आलू उसनि ला, आलू दमे कऽ लिअ। तऽ उहे करती कि अहाँके कथी लागल है? काटि कऽ आलू के करती आइ? हाँ। नहि बढ़िया लगैत रहे, पबनी तिहार में कनि नीक से बनबऽ पड़तै। ये माय, ओ तऽ अखन तक लऽ दूध लऽ कऽ नहि अयलै। देखियौ तऽ कते देर भेली ओकरा गेला। अखन हमरा खीर रहित बनि गेल आ से ओ हमरे ही लऽ कऽ। हे, उ दर पीबा ह, कहीं कहीं केकरो जोरे दारू न पिए लगे, हमरा तऽ टेंशन लगे। अब बार बार कहत रहे ओकरा कथू लागी नहीं पटाबो डौआ दा, तू बाते नहीं बुझैत रहे छा। ए, हम की जाना गेलियै जे पबनियो दिन का कोढ़ीबा 8 बजे गिरैने रहते, जता जते ओता सटले रह जते। लाउ आलू धो के तले आलू उसना लागी दी। ला या हो पानी एमे धो ला ध द उसनाय ला ला हमारो काम करे छी ओनी पता उता सरिया बजाय छी हम। अरे भाई रे कत है नाच रे? दो मर्द तोरा था नहीं छौ भैया? नहीं। पछियारी टोल में है नहीं? ये अपने पछियारी टोल पे हाँ, हाँ, नाच आइल है? हाँ। अरे लौंडे वाला नाच है ना? हाँ भैया, ऊपर रात से है फिर ऑर्केस्ट्रा हो। अरे अरे भाई रे, रे हमरा लो चलिए। अरे और कथी सब है, कथी सब कई गो लड़की है? देखो भैया, फर्स्ट में लंडा 4 गो बुझला? दिन में? दिन में। और वो न छोड़बो हम। रात में से 8 गो ऑर्केस्ट्रा मतलब छौरी आइल है बाहर से। अरे पर 8 गो छौरी आइल रे। हाँ। अरे ई तो पूरे जाय से झुमा देती, गर्दा गर्दा उड़ा देती रे। धिया पुता छी त हमरा सबके था बा, तोरा जुआन भ के था नहीं छौ। हमरा ने ओइ समय न रहे, सुन ना, चौरचन महाराज के जो चौठी चांद के जो अरक उठ जतै त खा पी लेब आ हमरा टोला में है आ कू कर दिए सारम निकल जेबो। हमरा परिवार की बात मालूम न होबे के चाही। हाँ भैया। पर नाच ताच देखी न जाय दे छी आ वो ऑर्केस्ट्रा त औरो न जाय देतौ। अच्छा दिन का नहीं जीबो देख दिन? अरे अब तू कह देले हम जे पटकबै आ कोनो बहाना से निकल जेबो। तो घूमने जेबो अभी से? अभी के अभी जाओ, अभी मैंने दूध दे अभी तब ना। छोड़ दे ना भैया के कहूं फिर। लेकिन हे दिन में हम गेलिए चाहे नहीं, लेकिन रात में जाबे करू, पहले हम दूध दे अभी घरे। होते भैया। चौक पर मिली है आ कहलू से रात में कू कर दे खा पी के। ठीक है, कू कर देब। उफ कनिया चल अइली। पत्ता या कटलिए त अब कत से चल अइली, छोरा नहीं आलो? ए अखने हुआ हमरा ना विश्वास हुए जे अइबो कलत आइ। बाप रे, कत कथी कते बतिया में लटकल ओए ध दियो पत्ता। धरू ना ओइ के कनी धोइली। हां। तब 2 टुकड़ा करू ना तब ना पूरी ठोक में होत। एक एकटा पर सौंसे पर ई ध दै छी। हां त धरू ना, धरू ना अथी अथी कदू ना माइया चन्ना छी फूलाला ध देने। आन दियो। हां ओकरा कनी आन दो ना। अथी धो लेब 2-3 पानि से। ठीक है। आ ले ले ले, बाप रे बाप, दूध धारू, दूध धारू जल्दी। आय एते जल्दी दूध ल अइली ये, बड़ सबेरे ल के चलि अइली ये, काल्हि अइती। ए जेना हमरे लागी दूध वाला दूध जेना के मुंह उगाड़ के ओये बैठल केस गरवा ते दूध ल जाते। जाम ने देखी कोनो दुकान में केते मार होय छै, 2 लीटर 4 लीटर 6 लीटर 10 लीटर ओटी चिहाये ने दूध का दुनु लेट बक लिए बिहान आईती अपने से केला ने गेलिया। हे ओते भाषण नै ठोकू, लहाल देबर चढ़ाबै छी। लिउ ने त भाषण का तो हम ही करै छियै। आ माई कते गेलै? माई गेलै चना धो लागी, अही लेखा है। त हमरा खाय लागी के देतै? आइए माई सहले है, हमहु सहले छियै, त अपने से कार के नहीं खा सकै छियै। अरे बा बना देली दाल भात आलू के चटनी से बुझै छियै आ खाबे करू हम अपने हाथे। ये नुनगर तेल गरा हम केना छुआ जाऊ जाऊ ना। तोरा सबके त पबनी जे चलि आबी त आराम भ जाइ जाओ, ओइ के बहाना के हमरा कोनो काम न करे पड़े, अपने हाथे पर खाना बनो, अपने हाथे काटि के खो। मौजी हकी भाषण नहीं ठोकू, पबनी तिहार दिन का झगड़ा लड़ाई करते छियै, कहियो जे कोढ़ीबा नीक से बोलतै आ पबनी तिहार हंसी खुशी मनबऽ देतै से नहीं जाए। हट एकदम हर हर खटखट हर हर खटखट करैत रहबै। हाल हाल दूध मोटि के हम खीर बनाउ तब पूरी हम छानऽ लागब, एहि कोढ़ीबा के चक्कर में लेट भऽ जतै। हट बढ़िया साँचो नहीं लगे गे माय गे, गे दूध तो फाटि गेलै। ये my my ये my कत भेल? ये मारे होता कत भेल? ई कोढ़ी बाबू ते कोनो काम नहीं सफरे है। तो कत दूध देखलो फाटि गेलै। My गे बाप रे भाई, केकरा दुकान पर से ललके रे? कोमर ये नहीं सुनै छियै रे? कहाँ छै रे? नहीं सुनै छै, दूध फाटि गेलै नहीं आइले। कथी कथी लगी तू हल्ला कर छी? कथी फाटि गेली के? एकरा दुकान पर से दूध लऽ के अहाँ। भिनमा के दुकान पर कथी भेली से? कथी भेली दूध? फाटले दूध लऽ फाटि के। गेलै। कखन लेली अहाँ दूध? तो अभी भेल कते आधा 1 घंटा भेल होतै। गे my गे my रे कोढ़ी बा दिमाग में भूसा ठूसल हाव। आधा 1 घंटा एते गर्मी में दूध पी के है। ठंडे छलिए पैकेट में। त तू रहल छले आधा 1 घंटा कत से कहता? तो सही में फाटि गेली। दूध लऽ के छली कत? ई कलुआ उ छोरा मोटुआ नहीं से उहे बात में घुरिया लेलक। हमरा बुझे वही टाइम लागि गेली तऽ ई एना फाटि गेली। एकरा ना होती खीर से आब। हाँ, फाटल दूध के खीर होय, बेसी बुझै छी। कोनो काम कैची कर लागि तऽ शुद्ध से कऽ के नहि अबै छी। पबनियो तिहार दिन हरहर खटखट कयने रहै छी दिन राति। ए फाटल दूध के ना बनते तऽ एना कर न, ओहिमे चीनी के इनका धऽ दी न, खीरसा बना के खा लै छी। रे कोढ़ीबा, एहने बात बाजै छै? आय हे चौठी चान बाबा, गलती बाजि देलको, माफ कऽ दियौ। खाते पबनी के दूध सौंप देते, उ दूध, उ दूध कम खलकै या? आय जाओ ढोआ होत, जाओ दोसर दूध लगा गो, डेयरी में के दूध ला। ढौआ तऽ 40 100 रुपया तऽ हमरा लग 100 रुपया है तऽ केना होतै? जाओ ने, ओहि 100 रुपया के भर जाते 1 लीटर दूध। तऽ फेर चौरचन के पबनी आ हाल दबर लगा यार, साँझ पड़ल जाइ है। तऽ 100 रुपया मेला देखे लागी देबे पड़तौ। जो ना पहले दूध लगा के ना कोढ़ी। देबौ, जो ना जल्दी जो, आँच जरै छै। डेयरी में के लेबै? हाँ। हाँ। कि खुला गेले कि नहीं गेले? टटका दूध लिए, ओ कोढ़ी पर दोकान वाला सब केहन रहै छै से केहनो मेहनो दूध दऽ दै छै। यही माय, दोकान वाला तो दूध टाइमे पर देल के होत, आ ई जे रस्ते पर जे भाषण ठोके लगे, भाषण वाला हबे से बसिया दूध दऽ देने होतै। अब लू, अब कनी देर ना करू, पूरी के तैयारी करू, पूरी छान लास्ट में हम खीर बनाए। तऽ ला। एकरा चक्कर में उहे होते। ला, हम एहिमे आटा जाइ छौ लाबऽ।